कहू ठीके छियै। ये लडुआ केना मतलब एना केना कर सकैए? अब बहू की मजाके करतै, ओकरा मारतै पिटतै? केकरा मारलक ये से? नहि मारलकै लडुआ बौआ? नहि मारलक ये। आब किया ने गेलियै? कथी भेलै ओकरा? कैलानी नहि बजै ही एको रत्ती नहि। उहे तऽ कह हम एलियै, अहाँ पहिले कहि देलियै। हाँ, मुँह कान रही सुखै नहि, हमरा तऽ बड़ टेंशन होइ है। हम देखलियै, बाप रे, बजबो नहि केलकै। आन दिना पे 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 करै छलै, आइ मौन है पूरा। हैं? कते दुख। चुपे चापे चलि जा, नहि बजतै तऽ कथी भऽ? अहाँ सबके चिन्ता करै लगैया। कहिया ओ बजबे करै छलैया? सब दिन चंचल चंचल रहऽ वाला। हाँ, चंचल भने मरि जेतै, कतौ चलि जाउ, हमरा मतलब नहि। वो केहन कैला मरतै? ए, हम से नहि कहै छियै। हमर कहऽ के मतलब किछु होइ तऽ ये तऽ पोपियेतै ने टोला पड़ोसा के, पोपिया पोपिया के कान में झड़ पड़बै। कुछो नहीं कहने है। ओकर पो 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 से तो हमरा आरो नीक लगी है, हंसी लगित रही। नीक लगैत। तऽ नहीं जे अभी एना करे। चुप चाप चलि जाउ, टेंशन नहि लिअ, ओतऽ कुछो नहि भेल। एक नंबर के दिखपा धइ के समझाबा आयल छलै। अगरे अहाँ देख, सबके पटरी का व्यक्ति नेट। कथी तो बजले? कथी बजले? बिखपा मारबौ, ये आँख से गुड़का देबौ। अहाँ सब करू, हम जाइ छी। तामस नहीं हमरा लग। ई टोला के मौगी आर चाहे है जे कहुना फंसा के हम एकरा राखी। हाँ, यहाँ बड़ नीक छी। आ तोरा मारबौ, मुंह पर थप्पड़ गोल कऽ देबौ। सब अभी झगड़ा लगबे लगी, अहाँ बड़ नीक छी। अगर झगड़ा के बात नहीं है, ओकर पे पे सकी ने तोरा बहिन के पाई पैसा कान में झड़ पड़ैया, भन्ने बौक भऽ गेल, चुप भऽ गेल। लटवा भैया, हाँ। कथी भेल? कथी भेलैया? चल हन, ओ आम सब फांसी लटक गेलै ओइ साइड। कतऽ गई? कतऽ गई? हाँ, ओइ साइड लटकल जे। बाबा। ये चलू ना जल्दी। बेचा में चल गेल, हम भी छूट गेल। गोला घर में केना मरि गेलै रे? जाने। अरसा, अरसा, अबे अबे गए रे रे, सास सब बंद भ गेलै। दुनू के घर बचा काल के। ओ बाबा, कथी भऽ गेल? लगा दैया गैया सा बकी आगा बकी बकी। फांसी चलै घर में लागल। हाँ, दुनिया में न होबा। दैया गे, केना मरि गेलै गे? कते निमन के घरे पे पे करे चलैया। कथी कहबै अपना माय बाबू के? जल्दी से फोन कर या हम की करू कुछ। के करना जल्दी गेलै हमरा बहिन के। बाबा गई दैया, गई दैया। कोई नहीं छन तोरा, बड़ जोर पर चलू नहीं आब बेनु नीक। कैला जना बात बजै छै? हम कोनो नहि मानै छलियै। हम तऽ मजाक करे छलियै। हम की जान गेलियै मरि जेतै गे। बौआ, केना भऽ गेली? फांसी लगा लेने छलैया गोरा घर में। गे माय गे, केना मरि गेलै? हाय, हम कह गेल छलियै ना, एकरा मन में कुछो न कुछो के खौफ छलै, कुछो के डर छलै, ताहि दुआरे एते दिन से चुप छलै। लेकिन अहाँ सब नहि कहाँ बुझली कुछो बात। बजै छलैया, यो पूछै छलैया, हमहूँ कहै छलियै। कहाँ कहियो कह न कहियो ये। बड़का भारी कलंक लगा देलकै भौजी, ए बड़का भारी कलंक लगाइए आ देला काऊ के। हम सब अइलियै ना, तो छलियै लटकल छलियै की आइले उतारलियै। बात छलै। एगो बात कहबो, ओहि दिन ना एकरा दुनू के देखले सब दिन रहै छलियै एकरा पीछा लागल, आ ओहि दिन हम नहि गेल छलियै पानी आनऽ, अबै छलियै ई दुनू जाइ छलै। कहलियै नहि जाना नहाय के, तैयो गेलै। हम सब अपना काम से जा रहे होते छै। कहने नहि छलियै नहाय के, नहि जा। एक मिनट रुकू तऽ, कथी कहै तू सब गेल छली? हम सब काम से ओहि दिन जाइत रहियै की। हाँ, तऽ कथी केली? ओनी कहाँ तकबो नहीं कैलियै हम सब। बुझले, कोनो एहन ओहन बात निकल न रे, पुलिस पकड़तौ, हाँ। छोड़तौ नहीं। तो जेना ही फांसी लागलो न, तोरो सबके फांसी देतो। बुझली है, बुझली कि नहीं? हाँ। आइ काल्हि के छौड़ा छौड़ी सब सब चीज फोन में रखत। फोन छीन, फोन छीनता। एकरा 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 कौन कुछ कुछो नहीं बात। खाना पहिले नहीं हो तो देखा ना। कथी लग गेल छली ओकरा? ओकरा नहीं गेल रहियै हम सब। तू कहने छली नहाय है से, तब तू सबके लग गेल छली? हाथ लाइए, रुक। नहीं। देखिए ये my गे, तो सब नहाय वाला वीडियो राख के तू ओकरा ब्लैकमेल करै छली? आय। ओना ने छोड़बा। दोनों का पुलिस का फोन कर, पुलिस लगा दो। खुशी खुशी रहे वाला लड़की के तोरा सबके कारण से मौत भेल, बुझली है? छे आदमी का कते गलत काम कैले। हमरा बहिन जने हमरा बहिन। ओना ने छोड़बा, ओना ने छोड़बा। एकरा थाना में जाइ छियै, एकरा दुनू के पकड़ के ला। जाओ लेने जाओ, जाओ लेने जाओ। एकरा सबके ओना ने छोड़ के। फोन कर दियो, फोन कर दियो। रुकिए, एकरे मोबाइल से फोन करै छियै। तोरा सबके कन कोने कन कोने मन में डर भेलो आय एते चीज करत में? हम सब नहीं सोचली कि बात नहीं सोचली। आ ओई जगह में तोहर बहिन, तोहर मतार रहतु त तू कथी करती? हेलो हेलो, हाँ, हम लडुआ बोलै छी। हजुर नमस्कार। हवलदार साहब है? हाँ। कहू ना। देखिए लू भौजी सब बतिया, हमरा बजायल नहीं जाइए। हाँ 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 बाबा, विनोद बाबा ये जल्दी आओ। ये हम सब आने चले, बाबू की फांसी लग गेलै दूटा छोरा के कारण से। हाँ, फोर्स लगे आओ। ब्लैक मेल कल के कह हाँ। दियो। हाँ हाँ, ब्लैकमेल के केस लगतै, फांसी होतै। हाँ, एकरा सबके फांसी होबे के चाही। जल्दी लेके आओ। अब ओकरा कुछो करियो। मरे से बहुत डर लगे। मरे से डर लगे? ओकरा नहीं छेड़ो डर आय, ओकरा नहीं छेड़ो। हम की जान गेलू मर जती पाँच। बहिन, बहिन, अपनो बहिन के एना करै छी हे आय? एकरे सब एहन कुत्ता सबके चलते गांव में कोनो लड़की ने सीधा मन से जा सकैया, निजी फिकिर नहीं घूम सकैया। ये सब मासूम मासूम बच्चा के जान लली। एकरा ओना नहीं छोड़ा के भौजी, ओना नहीं छोड़ा के। लेकिन बच्चों सबके तो अपन मन के बात कह के चाही ना। वो तो मुख बता चले, वो कथी बजते, वो निर्दोष चले। वो तो बौक छले, लेकिन जे बौक नहीं है सेहो तो अपन मन के बात नहीं कहे है ना। लेकिन सबके अपन मन के बात अपन गार्जियन के कह के चाही, कोनो गलत रहू लेकिन कह के चाही। और एहन पप्पी सब फंसा दिया के चाही, मारे के नहीं चाही, बुझलिए? सब गोरे गांव में ये नियम लगाओ, नहीं तो लड़की सब केना रहते, केना जीते? देखियो तो एकरा सबके चालि। सब गोरा से एतबे कहै छी, एहन एहन घटना होइत रहे, सब बचि कऽ रहू। नमस्कार। नमस्कार। सब गोटाके आग्रह अइ, हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमनसँ मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै। जे हो नहि से हो, सामान सब आनि कऽ बिना पबनीके पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल। जे केहन लगैया आँय, जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै? वीडियो के लाइक करब। हाँ, हम कहबै शेयर कऽ दिअ। हम कहबै कमेंट कऽ दू। आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। हाँ, आ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब। हाँ, आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहीं बिसरब। हाँ। आ लाइक तऽ एक जरूर बनै है। आ काकी, हमरा केला छोड़ देलियै? तोरा कोइला छोड़ि देबा, तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै। एकदम। यहाँ लाल है ना यहाँ। आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God. हाँ। लाइक मारियो, हमरा केना छोड़ देलिए? हमरो तरफ से एक लाइक कर दे। अहाँ तरफ से लाइक कर दे, कार्य भलतै। आ एना कर, एना करू कहै छी। सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक, सब्सक्राइब, शेयर बनबे करै है। करब एकदम। हाँ, तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।